सब गोटाके नमस्कार, जय मिथिला, जय बिहार। आइ जे छै से अहाँके 28 मार्च भऽ गेल, अथी 28 मई लास्ट चरणके लगभग 6 चरणके जे छै से अहाँके इलेक्शन भऽ गेलै। तऽ 6 चरणके इलेक्शनके बाद कहीं ने कहीं जे नैरेटिव छै, जे नैरेटिव रहै अहाँके प्रधानमंत्रीके लए कऽ प्लस विपक्षके लऽ कऽ, ओ लगभग क्लियर छै। लेकिन बहुत सारा तबका, भले ओ गोदी मीडिया हो या बहुत सारा एहन जे प्रधानमंत्री मोदीके 42 गो इंटरव्यू होइ, लगातार ई डर भए रहल छै कि आखिर 4 जूनके हेतै की। तऽ 2014-19 के जे रैली रहै, जे भाषण रहै, ओहिपर नहि ओ प्रधानमंत्री रहलखिन आओर नहि जे छै से कहीं ने कहीं 2024 के जे इलेक्शन भेलै ओ मंगलसूत्र पर, मुजरा पर, प्लस साइकिल चोरी पर, प्लस चारा घोटाला पर, प्लस जे छै से जेल भेज देब। एज ए पी एम यदि अहाँ स्टेटमेंटसँ ई बयान दै छियै बिहारसँ लए कऽ यूपी तक, तऽ मालूम पड़ि जाइए कि एहि देशके तबका, एहि देशके युवा अहाँके प्रति की सोचैए। सवाल नंबर दू, सवाल नंबर दू, 2019 को अहाँके एयर स्ट्राइक नहि रहै, अहाँके नहि पुलवामा रहै, नहि अहाँके 2024 के जे मुद्दा रहलै, जे तमाम अहाँके चैनलसँ लए कऽ लगातार 42 गो प्रधानमंत्रीके लगातार 42 गो रैलीके सङ्गे यदि कोनो भी मुद्दा जुड़लै तऽ ओ अहाँके छै घोटाला, भ्रष्टाचार, परिवारवाद और बेरोजगारी प्लस जॉब पर कोनो भी प्रधानमंत्री कोनो भी स्टेटमेंट यदि देख लियौ अहाँ, तऽ प्रधानमंत्रीके कोनो भी नैरेटिव प्लस प्रधानमंत्रीके कैबिनेटके मंत्रीके हिसाबसँ कोनो एगो, भले ओ सम्राट चौधरीके बयान हो, नीतीश मिश्रा, नीतीश कुमारके बयान हो, बार बार जे छै से अहाँके परिवारवाद प्लस अहाँके वंशवाद प्लस अहाँके मंगलसूत्र, जंगल राज, पी ओ के 400 पार करवा दिअ तऽ पी ओ के पर हमस कहतै। तऽ तमाम 2024 के लगभग राजनीतिक अखाड़ाके आइ लास्ट दिन छै, आइ नहि परसू लास्ट दिन छै। आइ अहाँके बंगालमे रैली छै, अहाँके रोड शो छै, वएह रोड शो छै रविन्द्रनाथ टैगोरके घरसँ लए कऽ 2 किलोमीटरके रेडियसमे छै। यदि ओ अहाँके रोड शो कलकत्तामे होइवला छै तऽ 38 सालके बाद जाहि टाइममे राजीव गांधीके रैली रहै, ओकर बाद यदि प्रधानमंत्री लेवलके जे रैली भए रहल छै तऽ ओ पी एम मोदीके रैली छै। नॉर्थ, साउथ कोलकाता, नॉर्थ दमदम, तऽ जे अहाँके 14 गो सीट पर अहाँके बंगालमे होइवला छै, ओहिपर 14 गो सीट पर अहाँके लगभग टी एम सी के 2019 में विजेता रहै। की एहिबेर टी एम सी के एगेंस्टमे बी जे पी के ओ कामयाबी हेतै? आखिर आइ जे मेगा रोड शो छै अहाँके कोलकातामे, ओकरा किछु 1 तारीखके इलेक्शनमे किछु भुना पड़तै? सवाल नंबर 2, जे एगो नैरेटिव चलि रहल छै अहाँके बनारसमे 10 लाख पार, एगो हम भाषण सुनै छियै अहाँके बी जे पी के नेताके लगातार भाषण सुनै छियै 4 लाख 400 पार, 400 पार, लेकिन अखन बनारसमे जे ग्राउंड लेवल पर बैनर पोस्टर पर नहि देखा पड़त, लेकिन एगो जे नैरेटिव चलि रहल छै ओ अहाँके छै 10 लाख पार। मतलब जे डिस्टेंस हेबाक चाही प्रधानमंत्री मोदीके 10 लाख पारके, ओ तऽ अबैवला 1 तारीखके हेतै। लेकिन महागठबंधनोके दुनू उम्मीदवार अहाँके भले पाटलिपुत्राके सीट होइ, अहाँके बहुत स्थिति रविशंकर प्रसादके होइ, भले बनारसके अहाँके मोदीके, मोदी, नरेंद्र मोदीके खुदके लोकसभा क्षेत्र रहै, तऽ ओ तऽ आबैवला दिन तय करतै। लेकिन एगो जे अखिलेश यादव जे बयान देलखिन ओहिपर हमसब कनि स्किप करै छी, जे ओहिपर कनि फोकस करै छी जे 4 जून मतलब फेस ऑफ मीडिया, मतलब कि जे गोदी मीडियाके जे नैरेटिव रहै लगातार अहाँके इंटरव्यू पर इंटरव्यू, 42 गो इंटरव्यू, ओकर बाद होम मिनिस्टरके इंटरव्यू, तकर बाद अहाँके अमित शाहके इंटरव्यू, तकर बाद अहाँके जे पी नड्डाके इंटरव्यू, सम्राट चौधरी, दिस that जे भी रहै, आखिर 3 चरणके बाद की एहन घटना भेलै कि गोदी मीडियासँ लए कऽ पी एम ओ तक खलबली मचि गेलै जे सरकार हमर नहि बनि रहल यऽ। कहीं ने कहीं ओ डर छै जे नैरेटिव अहाँके लगातार बेरोजगारीके मुद्दा, अग्निवीरके मुद्दा, किसानके आत्महत्याके मुद्दा, हरियाणा प्लस पंजाबके मुद्दा, जे भी मुद्दा रहै 2024 के इलेक्शनमे ओ मुद्दा नहि गूँजलै आ नहि ओ कोनो भी कैंपेनमे, प्रधानमंत्रीके कोनो भी कैंपेनमे किसानके मुद्दा होइ या आत्महत्याके मुद्दा या अग्निवीरके मुद्दा रहै, ओ मुद्दा जे 4 सालमे घटना भेलै हँ ओहिपर नहि रहलै। तमाम चैनलसँ लए कऽ तमाम गोदी मीडियासँ लए कऽ तमाम पी एम ओ के स्टेट इंटरव्यूसँ लए कऽ लगातार इएह कहल गेलै जे हम जे छै से 400 पार, मंगलसूत्र, जंगल राज, पी ओ के, एहि 4 गो पॉइंटपर पूरा कैंपेन भेलै लगातार शो। लेकिन ओहिठमा एंटी एगेंस्टमे यदि महागठबंधनके अहाँ रैली देख सकै छी, भले तेजस्वी यादवके देख सकै छी, भले यूपी प्लस यूपीमे टी एम सी आ प्लस अहाँके यूपीमे अहाँके सपा आ प्लस अहाँके बिहारमे तेजस्वी यादवके, एहिठमा एंटी महागठबंधनके यदि अहाँ कैंपेन देखबै तऽ ओ सब अपन मैनिफेस्टो पर लगातार कायम रहलै, भले ओ तेजस्वी यादव भेलै या सपा प्रमुख अहाँके अखिलेश यादव भेलै, भले टी एम सी सँ ममता बनर्जी रहै। तऽ आखिर की औजका रैलीके महान रैलीके जे मेगा एपिसोड रैली छै, जाहिमे कोलकातामे जो रोड शो छै, 2 किलोमीटरके जे रोड शो छै, ओहि रोड शो से की अहाँके कामयाबी भेटतै? ओहि रोड शोके बंगालमे जे रोड शो भऽ रहल छै कोलकातामे 40 सालके बाद राष्ट्र राजीव गांधीके रैलीके बाद जे रैली भऽ रहल छै, पदयात्रा भऽ रहल छै, वएह पदयात्रा पर कोलकाता नॉर्थ प्लस साउथमे ममता बनर्जीके सेहो काल्हि छै। तऽ की 9 गो सीट टी एम सी के हाथसँ जायवला छै? कहीं ने कहीं ई डर, प्लस 8 गो सीट जे बिहारमे जाहि लोकेशनसँ हमसब अबै छी, बिहारके जे 8 गो सीट छै, पटना साहेबसँ लए कऽ आरा, बक्सर प्लस काराकाट, ओहि काराकाटमे जाहिठाम त्रिकोण मुकाबला छै पवन सिंहके माँ वर्सेज अहाँके उपेंद्र कुशवाहा। तऽ कहीं कहीं एनडीए के भेज के। दोसर नंबर चीज जे प्रधानमंत्री बार बार कहि रहल छथिन जेलमे भेजैके, जेलमे भेजैके narrative as a PMO अहाँ कोनो भी बिहारमे आबिकऽ या यूपीमे आबिकऽ जेलमे भेजैके एकर मतलब की बुझा पड़ै छै कि नैरेटिव जे भए रहल छै, जे नैरेटिव पूरा गोदी मीडियासँ लए कऽ बीजेपीके कैंपेनमे जे देखा पड़ल लगातार, भले अहाँके अरविंद केजरीवालके जेल भेजने होइ, भले हेमंत सोरेनके होइ, भले अहाँके महाराष्ट्रके जे मंत्रीके भ्रष्टाचारके आरोप रहै ओ अहाँ कैबिनेट बना कऽ ओकरा अहाँ मंत्री बना देलियै, तऽ कहीं ने कहीं युवाके प्रति, बेरोजगारीके प्रति, किसानके प्रति नैरेटिव 2024मे एको गो भाषणमे एको गो मुद्दा पर नहि रहलै। नहि ओहि आत्महत्यावला मुद्दा पर रहलै, नहि अहाँके पंजाब हरियाणाके सोचल भेलै, अग्निवीरके रहलै, रेलवेके, तऽ बहुत सारा मुद्दाके स्किप कए गेलै, कॉपी पेस्ट कए गेलै, लेकिन माहौल बनेलै 400 पार 400 पार। लेकिन कहीं ने कहीं गोदी मीडियासँ लए कऽ तमाम चैनल ई बुझि रहल छै कि 400 पार नहि होइवला छै। यदि सरकारो बनतै तऽ पानि पी पी कऽ सरकार बनैवला छै, ओ तऽ 4 जूनके मालूम पड़तै। आबि जाइ छी बाँकी सीटपर, जे बाँकी सीटपर 49 गो सीटपर होइवला छै, ओहिमे सँ बंगाल, यूपीके खुदके अहाँके 9 गो सीटमे सँ अहाँके सांसद प्रतिनिधि प्लस अहाँके पीएम नरेंद्र मोदीके सेहो लोक बनारसके लोकसभा सीट छै, ओहिठमा ग्राउंड लेवल पर एगो भाषण चलि रहल छै 10 लाख पार, 10 लाख पार, 22 लाख वोटर छै। की एहिबेर लगैए महागठबंधनसँ मतलब एसपी के कांग्रेसके जे उम्मीदवार छथिन ओकरा अगेंस्टमे 10 लाखके गैप रहै, पिछला बेर 4,19,000के गैप रहै, तऽ ओहो मुद्दा छै ओ ग्राउंड लेवल पर बनारसमे। तेसर जे छै अहाँके काराकाट, जे अहाँके बिहारके जे 8 गो सीट जे पेंडिंग छै, जकर इलेक्शन 1 तारीख होइवला छै, अहाँके आइ 28, काल्हि 29, परसू 30, परसू खना प्रचार प्रसार थमि जेतै। पूरा कैबिनेटके जे छै से अहाँके भारत सरकारसँ लए कऽ नीतीश कुमार तक ओहो पूरा कैबिनेट अहाँके ई 8 गो सीटपर लागल छै, पाटलिपुत्रासँ लए कऽ पटना साहेबसँ लए कऽ अहाँके आरा बक्सर काराकाट तक ओहोवला छै। लेकिन एहिठमा बीजेपीके स्थिति मजबूत छै। लास्ट 2019के यदि कैंपेन देख लियौ, 2019के यदि जे अहाँके देख लियौ रिजल्ट, तऽ ओहिमे बीजेपी हमेशा स्ट्रॉन्ग छै। तऽ आखिर 4 जूनके की होइवला छै ई तऽ पेंडिंग छै। आखिर सरकार बनतै कि नहि, तऽ बहुत बड़ा तबका, बहुत बड़ा गोदी मीडिया एहि अगेंस्टमे छै कि 4 जूनके हेतै की। जे कैंपेन लगातार 1 महीनासँ चललै हँ, ओ कैंपेनके कहीं ने कहीं कतेक सच्चाइ छै ओ तऽ अबैवला दिन तय करत। लेकिन कहीं ने कहीं किछु होइवला, भले ओ महागठबंधन तेजस्वी यादवके रैली हो, 220 गो रैली भऽ चुकलै हँ, अगिला 2 दिनमे लगभग 14-15 गो आओर रैली हेतै। तऽ आखिर प्रधानमंत्री पूरा देशमे घुमिकऽ 210 गो रैली केलखिन हँ, लेकिन तेजस्वी यादव बिहारमे घुमिकऽ 230 गो 220 गो रैलीके सङ्गे सङ्ग महागठबंधन कतेक सीट हेतै, जेडीयू के कतेक सीट हेतै, बीजेपी कतेक सीट हेतै, काराकाटवला सीट की हेतै, पूर्णियावला पप्पू यादवके सीट की हेतै, झंझारपुरके गुलाब यादवके की हेतै, बहुत सारा छै कन्फ्यूजन। लेकिन डिस्टेंस ऑफ मार्जिन कम रहतै, ओ लाख, 4 लाख, 10 लाख। लेकिन बनारसमे 10 लाखके नेगेटिव सेट छै, 10 लाख पार, 10 लाख पर, ओ तऽ अबैवला दिने तय करतै। आखिर विपक्ष कतेक मजबूत छै, विपक्ष एहिबेर हरेक मुद्दाके केना उठा रहल छै, भले ओ घोटलबाजीसँ लए कऽ जेल भेजैसँ लए कऽ अहाँके युवा पर जे नेरेटिवसँ विपक्ष काज कऽ रहल छै, ओहि नेरेटिव पर बीजेपीके कोनो भी नेता प्रवक्ता ओहि नेरेटिव पर नहि काज करै छै। ओ मंगलसूत्र, पीओके प्लस अहाँके जेल भेजना, ई 3 गो नेरेटिव पर तय करै। धन्यवाद सब गोटाके। फेर हमसब जे छै मुख्यालय से छी, मधुबनी से नाम मनीषा मिथिला समाचार से अहाँ देखै छी मनीष कुमार फेसबुक पेज। फेर अपन सहयोगी अनिल झा सिंह हमर लोकेशन मधुबनी से। फेर हमसब ई बिहारके 8 गो सीट पर आरसीपी ग्राउंड लए कऽ हमसब फेर साँझमे भेटै छी। धन्यवाद सब गोटाके।